आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। कोरोना विशेषमे स्वागत करै छी। अब विभिन्न जिलाके अवस्था केहन छै, अब जाहि हिसाबसँ कोरोना संक्रमितके संख्या बढ़ैत जा रहल छै तऽ विभिन्न जिलामे व्यवस्थापनके काज केना कऽ कयल जा रहल छै, इलाज केना कऽ चलि रहल छै, कोन अस्पतालमे केहन अवस्था छै अखन, ई यावत विषयमे बातचीत करैत आबि रहल छी। एहि क्रममे आइ प्रदेश 2 के 12 जिलाके अवस्था केहन छै, एहि विषयमे चर्चा करऽ जा रहल छी। 12 जिलाके बात कयल जाय तऽ 12 जिलामे प्रदेश 2मे सबसँ बेसी मानवीय क्षति 12 जिलामे भेल छै। अखन धरि 95 गोटेके मृत्यु ओतऽ भऽ चुकल छै। परसाके बात करी तऽ परसामे 88 गोटेके मृत्यु भेल छै। संक्रमितके हिसाबसँ सबसँ बेसी परसामे छै, लेकिन संक्रमितके हिसाबसँ 12 चारिम सबसँ बेसी संक्रमित छै, या कही संक्रमित कम छै 12मे, लेकिन मानवीय क्षति सबसँ बेसी प्रदेश 2मे 12मे रहल छै। ई प्रदेश 2के आंकड़ा कहि रहल छै, जे प्रदेश 2 स्वास्थ्य निर्देशनालय देने छै आंकड़ा, ओहि अनुसार सबसँ बेसी मानवीय क्षति 12मे 95 गोटेके भेल छै। अखनके बात करी तऽ 925 गोटे ओतऽ संक्रमित रहल छै, जिनकर जे सब किछु आइसोलेशनमे छै, किछु इलाज कराबि रहल छै। हुनकर सबके अवस्था केहन छै आ अस्पतालके व्यवस्थापनके काज केना कऽ कयल गेल छै, यावत विषयमे अखन बात बात करब। तऽ अखन प्रत्यक्ष जुड़ल छै डॉक्टर गौरव महतो, ओ कलैया अस्पतालके मेसो छै। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रममे स्वागत छै। नमस्कार सर। 12 जिलाके बात करी तऽ सबसँ बेसी मानवीय क्षति ओतहि भेल छै। एखनो संक्रमित अत्यधिक छै, भले चारिम स्थानमे छै प्रदेश 2मे, लेकिन अत्यधिक संक्रमित छै। केना छै ओतुका अवस्था, केहन किसिमसँ अहाँ सब व्यवस्थापन केने छियै, एहि विषयमे बतायल जाय। ठीक है, धन्यवाद। सबके नमस्कार। कलैया अस्पताल लगायत कलैया उपनगरपालिका से हमसब एगो प्लानिंग एना कर रहल छी कि कोरोना पॉजिटिव के सब छथिन, बिरामी सब छथिन, उनका 3 किसिम से उनका मैनेजमेंट हमसब कर रहल छी। पहिले तऽ ओ सब जे सब सिम्टम नहीं छै उनका सबके होम आइसोलेशन, अगर वैसे कनि सिम्टम ज्यादा भऽ गेलै, कनि दिक्कत भऽ गेलै तऽ हमसब एगो गंगापुर आइसोलेशन करके बाहर एगो आइसोलेशन सेंटर बनेने छी कलैया उपमहानगरपालिका द्वारा। ओहिमे 50 बेड के इंतजाम करने छै र ओहिमे लगभग 50% में ऑक्सीजन के या 50 गो ऑक्सीजन हमसब मैनेज करऽ वाला स्थिति में रहल छी। अगर ओहू में कोई पेशेंट के और कनि गड़बड़ी बुझेली और कनि हाई लेवल के केयर चाहिए, ओहिके लागि अपना हमसब अस्पताल में, कलैया अस्पताल में अभी 17 बेड के लेवल कम, ओहिमे हमसब अभी मैनेज कर रहल छी कोरोना पॉजिटिव पेशेंट के। कोरोना पॉजिटिव पेशेंट अभी जे एचडीयू में छथिन, अभी हमरा सबके अभी 5 4 9 गो छथिन एचडीयू। हमरा सबके 17 बेड के एचडीयू छै, ओहिमे हमसब 9 आदमी सबके मैनेज कर रहल छी। और एचडीयू के पेशेंट के जेना प्रदेश सरकार कहने छथिन, उनका सबके खानाइ रहनाइ सब चीज हमसब अभी प्रदेश सरकार के मदद से सब चीज हमसब दे रहल छी। और दोसर बात जे ठीक अखन कएटा बेड छै ओतऽ कोविड अस्पतालके लेल? कलैया अस्पतालमे कएटा बेड छुटियाओल गेल छै? कलैया अस्पताल में कोविड के बिरामी के लिए जो सीरियस बिरामी छथिन ओहि सबके लागि मेन एचडीयू करके 12 गो बेड छै, आ फेर बीच में हमसब 5 गो थैप के 17 गो बेड चला रहल छी। अखन कोरोना संक्रमित के इलाज के लेल कुल 17टा बेड छुटियाओल गेल छै, एकरा एना बुझल छै ने? ताहिमे से एचडीयू हाई डिपेंडेंसी यूनिट एकटा ओ भेलै आ पूरे एचडीयू भेलै, पूरे एचडीयू भेलै, ओहिमे कोरोना संक्रमित के राखल गेल छै। अखन कएटा कए गोटे भर्ना छै ओतऽ? अखन अच्छा 9 गो भर्ना छै। 9 गोटे भर्ना। हुनकर सबके अवस्था केहन छै? लगभग अवस्था एचडीयू के मतलब अहाँके कनि सीरियस बिरामी सब छथिन है ना, जकर ऑक्सीजन सैचुरेशन 60 70 80 ओहन होइ छै है ना, 80 से नीचा जते छै हमसब अभी एडमिट कर रहल छी एचडीयू में है ना। जकर 85 या 90 बीच के जे छै ओहि सब उस कोरोना संक्रमित सब गंगापुर आइसोलेशन में, जे बाहर आइसोलेशन हमसब बनेने छियै ओहिमे रखने छी। मतलब ओतऽ अपने जेना कहलियै कि 9 गोटे छै अखन इलाज कराबि रहल छै, तऽ हुनकर सबके अवस्था केहन छै? अवस्था अब गंभीरे छै, कैलाकि कोरोना में कुछो कयल जा नहीं सकै छै है ना, लेकिन अभी जेना डेली बेसिस में देखते तऽ इम्प्रूवमेंट है। जी, मतलब सब गोटे ऑक्सीजन पर हुनका सबके राखल गेल छै कि केहन छै? नहि नहि, सबमे सबमे ऑक्सीजन छै। ऑक्सीजन के अवेलेबिलिटी अभी हमरा सबके अस्पताल में कोई दिक्कत नहीं छै। हॉस्पिटल के ऑक्सीजन के बारे में ऑक्सीजन हमरा मतलब जे पेशेंट सब छै तऽ हुनका सबके ऑक्सीजन देल जा रहल छै, तेहन किसिम के अवस्था छै या कहीं गंभीर अवस्था छै, केहन छै? नहीं, एचडीयू के मतलब हम कहली ने जेना सीरियस बिरामी सबके ऑक्सीजन चढ़बे करी छै, सबके ऑक्सीजन, ओहिके लागि सबके ऑक्सीजन। हाँ, जकरा ऑक्सीजन नहीं चाहिए, जे पॉजिटिव छथिन या जकर घर में वो होम आइसोलेशन नहीं कर सकै छथिन, उनका लागि हम सब बाहर आइसोलेशन बनेने छी। र एचडीयू में बिरामी चलि एली तऽ उनका ऑक्सीजन, एंटीबायोटिक सब, इंजेक्शन में सब सेवा जे अस्पताल के बड़का बड़का चिकित्सक, सीनियर सीनियर अच्छा, चिकित्सक से होइके ई चाही। कलैया अस्पताल कतेक बेड के अस्पताल छै? कैलाकि एहिसँ पहिनहु ओहि जे 50 50 बेड बढ़ाबऽ के बाद बहुत किसिमके बात सब तऽ होइ छै, निर्णय सब बहुत रास होइ छै। प्रदेश सरकार तऽ ओकरा कोविड अस्पताल, विशेष कोविड अस्पताल बनाबैके एक बेर निर्णयो केने रहै, बादमे फेर नारायणी अस्पतालके बनाओल गेल, इहो बात सब तऽ एलै। तऽ ओतऽ की सुधारके काजके बात करी तऽ पहिल कोरोना 1 आ कोरोना 2 के बात करी तऽ एहि पीरियडमे, एहि 1 सालके पीरियडमे की की सुधारके काज ओतऽ कयल गेलै? एहि 1 साल के पीरियड में 2-3 टा काम सब जे भेलै अहाँके, जेना पीसीआर जे हमसब रिपोर्टिंग कर रहल छी अभी, पीसीआर के बारे में जे प्रदेश सरकार से पीसीआर एगो हमरा सबके है, एगो पीसीआर हमरा सबके कलैया उपमहानगरपालिका से हस्तांतरण भर्खर 1 महीना अगाडि भेलै। तऽ हमसब अभी पीसीआर के लगभग 10-12 गो टीम छै, 7 बजे से 1 बजे तक दोपहर, फिर 1 बजे दोपहर से रात 7 बजे तक 2 शिफ्ट में हमसब पीसीआर कर रहल छी। अहाँके डेली बेसिस में लगभग 300 एवरेज में, कहियो 200 कहियो 400 करके हमसब डेली हमसब पीसीआर के सैंपल कलेक्शन लेके सब चीज कर रहल छी। ओहिके लागि ई बीच में पीसीआर के हिसाब से बहुत अच्छा अभी हमसब टाइम में सकबर कर रहल छी। एगो पीसीआर के बाद, दोसर देखन तऽ एचडीयू के बाद, एचडीयू मतलब एगो हाई डिपेंडेंसी आईसीयू लेवल के केयर, वो हमसब भर्खरे 1 महीना अगाडि हमसब उनका उद्घाटन करके हमसब शुरू कर देने छी। दोसर बात तऽ ई पीसीआर एचडीयू कलैया अस्पताल के लागि प्रिपरेशन आ बहुत अच्छा अभी हमरा सबके लागि हेल्प भऽ रहल छै सरकार। आब ई तऽ भेलै कोरोना संक्रमित के इलाज के लेल। अपने कहलियै कि 17 टा बेड अखन छुटियाओल गेल छै। कुल कतेक बेड के अस्पताल छै ई जे जनरल? 50 बेड। जी जी। 50 बेड के अस्पताल। 50 बेड के अस्पताल छै, ओहि में से 17 छुटियाओल गेल छै, एकरा एना बुझल छै या 17 अलग छै, 50 अलग छै? एक्स्ट्रा एक्स्ट्रा 17 छै। अच्छा, एक्स्ट्रा 17 छै, ताहिमे कोरोना संक्रमित के इलाज के लेल छुटियाओल गेल छै। कतेक पर्याप्त भऽ रहल छै? एकटा तऽ ई उपराग आबि रहल छै, ओना तऽ देश भरिके समस्या छै, अस्पताल सब भरि गेल छै, बेडके अभाव छै, ऑक्सीजनके अभाव छै। कलैया अस्पतालके बात करी तऽ ओहोमे प्रदेश 2 के बहुत जोखिम रहल जिला छै ई, कोरोनाके सन्दर्भमे कहल जाय तऽ। अपने कहलियै एकटा सुधारके काज करी तऽ पीसीआर मशीन ओहि जे जड़ान भेलै से एकटा बात कहलियै, एकटा एचडीयू शुरू भेलै 17 बेडके, नहि एहिके अलावा ओहन जे जाहि हिसाबसँ होअके चाही, कैलाकि 17 ही बेडसँ तऽ पर्याप्त ई तऽ नहि भऽ सकै छै। नहि, एकरा एना बुझऽ पड़लै कि फर्स्ट बात तऽ कलैया अस्पताल के संदर्भ में हमसब एकोटा सेवा बंद नहीं करने छी। अहाँके ओपीडी भेल, इमरजेंसी, स्नेक बाइट, जते डिलीवरी, सीएस ऑपरेशन, जते सेवा सब छै हमसब कुछो अभी बंद नहीं करने छी। कैलाकि कलैया में एगो 12 जिला में हमसब की देखली कि कलैया अस्पताल बाहेक और जे प्राइवेट सब छथिन ओहिके कनि कम आ मेजर पॉपुलेशन अहाँके अस्पताल में डिपेंडेंट छै, तऽ हमसब ओकरा उ सर्विस के बंद नहीं कर सकै छी। ओहिके लागि हमसब कथी करलियै, अहाँके एचडीयू एहन ठाम में चला देने छी, ओकरा पूरा सेपरेट कर देने छी। भले हमरा सबके छुट्टे बिल्डिंग नहीं छै एचडीयू के लागि, एना बना देने छी ओकरा इनक्लोज करके कि उ छुट्टे छै। अच्छा, ई तऽ पर्याप्त नहि भऽ रहल होतै ने, ई तऽ बढ़ाबऽ के बात सेहो भऽ रहल होतै, तऽ किछु ओहन योजना? तऽ ऑब्वियसली अब काल्हि के दिन में ऑब्वियसली अगर बेड बढ़ते, केस बढ़ते तऽ बढ़ाबी पड़ते, कोई विकल्प नहीं छै ओकर, है ना? लेकिन अभी के लागि तऽ केस तऽ ओहि जे अत्यधिक देखा रहल छै ने। केस के बात करिए तऽ 925 गोटे छै केस कुल मिला कऽ। केस के बात नहीं भेलै ने अहाँके, केस 900 1000 कतनो रहो केस, ताहिमे सीरियस केस के हमरे बात कर रहल छी जी, सीरियस केस के बात कर 900 आदमी लऽ देता ओहिमे काम नहीं छै ओहि, है ना? तऽ हमसब अभी 5 गो जे 6 गो बेड बाकी खाली छै ओकरा पैक रहतै तऽ फेर हमर सबके लॉबी में 5-7 टा थपे वाला इन्वायरमेंट छै एचडीयू के लागि। अब एचडीयू के लागि अहाँके एना नहीं छै कि रातारात 50 गो बेड हमसब थेप सकै छी, कैलाकि एचडीयू के लागि मोनिटर चाहिए, अहाँके बेड होने चाहिए, है ना? लेकिन हमसब पहल कर रहल छी ओकरा लागि और ओहन करऽ पड़े तऽ हमसब इमरजेंसी के अस्पतालो के कोविड अस्पताल बनाबे यदि पड़े तऽ हमसब ओकर लागि पीछा नहीं हटबै। ओहिके लेल सेहो तैयार छी अहाँ सब। भेंटिलेटर ओतऽ कयटा छै एहि अवधि में, कयटा जे भेंटिलेटर बढ़ाओल गेलै, की केना छै? भेंटिलेटर अभी एकोटा नहीं छै या, है ना? लेकिन भेंटिलेटर खरीद प्रक्रिया में छै। प्रदेशो सरकार 4 गो भेंटिलेटर दिअ वाला छथिन जल्दी। लेकिन ई सब काज में विलम्ब भऽ रहल छै ने। अपने सबके, अहाँ सब जे काज करै छी, अहाँ सबके अवश्य दिक्कत होइत होत। कैला मानि लू प्रदेश सरकार कहलकै हम कीन कऽ देबै वेंटिलेटर, लेकिन उपलब्ध नहि करा रहल छै। तऽ ओहन सिवियर के जे पेशेंट सब छै हुनका सबके अहाँके फेर रेफर करऽ पड़ैत होत। रेफर केनाइयो अखन तऽ जटिल छै ने, अस्पताल लऽ जाइते लऽ जाइते आदमी मृत्यु भऽ रहल छै, तेहनो अवस्था छै। तऽ सब किछु वही जो सब सेवा वही जो उपलब्ध हुए, तऽ ताहिके लेल विलम्ब किया भऽ रहल छै? समस्या की छै या प्रदेश सरकार के लगायत नेपाली सरकार में हमरा सब की देखने छी कि सबसे बड़का बात छै दरबंदी। जाने तक अहाँके वेंटिलेटर आइयो जाउ, उ चलाए वाला जे दरबंदी जे विशेषज्ञ डॉक्टर सब छथिन उ नहि रहथिन तऽ उ नहि चलऽ वाला छै, है ना। विशेषज्ञ डॉक्टर जे सब छथिन, एगो बात। दोसर बात सामान के विषय में, वेंटिलेटर के विषय में अब हम सब केना एचडी में कर रहल छी, एगो सी पैप करके मशीन होइ छै, उ वेंटिलेटर सरह होइ छै, उ सब हम सब चला रहल छी। प्रदेश सरकार से समन्वय कर रहल छी, है ना। वेंटिलेटर आइते मात्र वैसे एक हफ्ता पहले ही एगो उ सब एगो प्रदेश सरकार एगो टीम पठा देथिन तऽ हम सब वेंटिलेटर शुरू कर देबै। आ मेन छै कि अहाँके 60-70 गो जे हमरा सबके दरबंदी छै ओहिमे हम सब 11 आदमी खाली खाइ छी। ई एकटा महत्वपूर्ण बात अपने कहलियै। ई तऽ प्रदेश भरि के समस्या छै दरबंदी के अभाव, हरेक अस्पताल में ई समस्या छै, ऐसा अछूता नहि रहलै कलैया अस्पताल। तऽ कलैया अस्पताल के जो बात करी, अपने कहलियै कतेक टोटल कुल दरबंदी छै आ कतेक गोटे छै अखन कार्यरत, आ कोविड ओहिमे कतेक गोटे छै कोविड अस्पताल में? हम अभी एगो बात की भेलै, कोविड अस्पताल के लागि प्रदेश सरकार अस्थायी विज्ञापन के लागि हमरा सबके अनुमति देने छथिन, जाहिमे अहाँके आब जेना 23 गो टोटल विज्ञापन छलै ओहिमे, मतलब दरबंदी सब अस्थायी। तऽ ओहिमे हमरा सबके जे डॉक्टर मेन चाही छलै अहाँके जे एनेस्थेसिया टेक्नोलॉजी, कोइ नहि भरथिन। अब इहो रियल समस्या, प्रदेश सरकार चाहबो करै छथिन तऽ मैन पावर नहि आ रहल है, इहो बड़का समस्या है एगो। मतलब वैकेंसी अस्थायी दरबंदी के लेल प्रदेश सरकार जे कहने छै मोर देन 400 छै कहने, ओते अस्थायी दरबंदी जे क्रिएट कयल जेतै आ भरना कयल जेतै से कहने छै, निर्णयो केने छै। तऽ ओहि अनुसार 12 जिला के कलैया में 27 टा कोटा छुटियाओल गेल छै, से अपने कहि रहल छी। 23 टा कोटा छुटियाओल गेल छै। ओहिमे कतेक अहाँ सब वैकेंसी निकालि चुकल छी केना छै? हाँ, वैकेंसी निकालि चुकल छी। ओ साथी सब ओहि कामो करि रहल छथिन, स्वास्थ्यकर्मी सब। हमर बनाय की छै, ओहिमे जे 2 गो एनेस्थेसिया एगो जे होइ छै ने, एनेस्थेसिया टेक्नोलॉजी करके 2 आदमी छथिन, ओहिमे एकोटा नहि भरल गेलै की, मतलब भरबे नहि केलकै, कोइ अप्लाइए नहि केलकै। हाँ, ओहोमे एगो विडम्बना अपना सबके छै, प्रदेश सरकार केरो चाहे। अच्छा, 23 गोटे में कते गोटे अपन भर्ना भऽ चुकल छै, केना छै? हाँ, 9 गो टोटल बिरामी छथिन आ 21 गो टोटल कर्मचारी छथिन, ओ शिफ्ट वाइज काम कर रहल छथिन, मॉर्निंग इवनिंग नाइट। अच्छा, बीमार छै 9 गोटे, 21 गोटे जे भर्ना भेलै ओ सब कोविड के लेल मात्रे भर्ना भेल छै, कोविड के लेल मात्रे भर्ना भेल छै। आब डॉक्टर साहब जेना अपने कहली कि एकटा ई समस्या भए रहल छै कि जनशक्ति के अभाव छै, डॉक्टर जेना नहि अबै छै, वैकेंसी तऽ निकालल गेलै लेकिन भरी ला नहि अबै छै, तऽ भरि राखल केना जेतै, ई एकटा बहुत समस्याके बात छै। तऽ अहाँ सबके अनुभव की कहि रहल छै, किया डॉक्टर सबके एक तऽ जनशक्तिके अभाव छै, जनशक्ति मांगल जाइ छै तऽ ओहो जे अप्लाई करऽ नहि अबै छै, तेहन अवस्था छै, तऽ एना किया कैला डॉक्टर सब मतलब एक किसिमसँ आकर्षित नहि भऽ रहल छै सरकारी अस्पताल सब पर, किया? एकर समस्या की छै आ प्रदेशो सरकार के लायक समस्या की छै कि मेन बात ई विज्ञापन आगे असार मसार पर छै, तऽ अहाँके अभी बैसाख ज्येष्ठ लागि गेलै है ने, अब ज्येष्ठ में असार में करके 2 महीना के लागि ककरो टेम्पोररी 2 महीना के लागि कोई एगो लेवल के आदमी स्वास्थ्यकर्मी रहे है ना, उ आबला कनि हिचकिचाहट होइ छै, कतौ काम कर रहल छै है ना, उ छोड़ि के अस्पताल आबि पड़ै छै, 2 महीना ला बेचारा उ अस्पताल आइ छै ना, फेर खत्म भऽ जेतै, फेर फिरता जाय पड़तै अस्थायी करार में। ओहि के लागि एहन एहन मतलब विपद समय टाइम में समय में प्रदेश सरकार या हमरा संघीय सरकार जे विज्ञापन सब निकालै छथिन एकरा सबके एटलीस्ट 6 महीना 1 वर्ष करि देथिन तब सजिलो रहतै, लेकिन नियम से सब कोइ बान्हल छै, ओहिके लागि एगो जे मसान होइ छै आसान मसान अगर भऽ सकै तऽ थाइ करऽ के व्यवस्था कयल जाय ने, एकटा इहो बात जेना सुनबे केने रहियै करार वाला सबके, करार वाला के भरना खेलकै पुरका साल लेकिन पैसे नहि देलकै टाइम में, तलब बाद में देबो केलकै तऽ फेर भत्ता अखनो बाकी छै, ओतऽ के केना छै अवस्था? ई तऽ प्रदेश भरि के समस्या छलै जे ये हमरा सबके हमरो सबके उहे समस्या छै है ना, हम सब उ सर्व समन्वय कर रहल छी प्रदेश से। अच्छा, अगिला बेर प्रदेश 2 सरकार कईटा ओतऽ भरना केने रहे करार में कर्मचारी? लगभग अहाँके हम ठेके दनी कहि सकबै अहाँके है ना, लगभग 14-15 आदमी छै। आ ताहिमे सबके तलब आ भत्ता, भत्ता जेना आबि रहल छै बात कि भत्ता नहि देल गेल छै, तलब अंतिम में देल गेलै और जिला सबमे कलैया में देल गेलै केना छै? कलैया के बहुत एगो विडम्बना कलैया अस्पताल में और प्रदेश दू के अन्य सब अस्पताल में अहाँके चैत से जे नेपाल सरकार भत्ता घोषणा करने छथिन, चैत से असार तक लास्ट ईयर के खाली कलैया अस्पताल के कर्मचारी स्वास्थ्यकर्मी सब नहीं खा पैली। बहुत हमरा सबके एगो डिमोटिवेटिंग बात छै, है ना। हमहूँ बहुत बार कतौ ने कतौ इहो फैक्टर एकटा काज कर रहल छै, जेना अपने कहली कि वैकेंसी निकालल जाइ छै लेकिन अबै नहि छै, कतौ ने कतौ डिमोटिवेट अहू सब भऽ रहल छै कि हम भरना जायब काम करऽ एहन जटिल अवस्थामे। प्रदेश सरकार बहुत रास बात सब कहै छै लेकिन समयमे तलब नहि दै छै, ई एकटा समस्या देखल जा रहल छै। आब अपने कहली वेंटिलेटर ओहि जे एकोटा नहि छै, ऑक्सीजन सबमे लागले छै, 17 बेडके एचडीयू संचालनमे छै से अपने कहलियै। 12 जिलामे आओर कतऽ कतऽ छै कोविड अस्पताल बनाओल गेल, ओ निजी अस्पताल सबमे सेहो इलाज होइत होइत तेहन कोनो अभी तक तऽ ओहन कुछो नहि छै हमर। मतलब 12 जिलामे एकेटा कलैया अस्पतालमे मात्रे कोविड संक्रमितके इलाज भऽ रहल छै से अपने कहि रहल छी। लेकिन आन जिला सबमे शुरू कयल गेल छै, आन जिला सबमे जेना धनुषाके बात करी आओर जिला सबमे सेहो निजी अस्पताल सब आगाँ बढ़लैए, निजी अस्पताल सब सेहो भर्ना कऽ रहल छै, ओ सब सेहो कोविड अस्पताल छुटियो नहि छै जी। तेहन कोनो जेना अहाँ कहलियै ने ओ सब प्लानिंग मे छै, है ना। जेना कलैया अस्पताल के सब बेड भरि जेतै, है ना, हमरा सबके एक्सटेंड करऽ पड़त, तभियो हमसब नहि भेजबै तऽ प्लानिंग मे प्राइवेटो अस्पताल सबके लिस्टिंग मे छै ओ जी, ओ ओहिके लेल परामर्श चलि रहल छै, प्रिपेयर छथिन। आब मानि लू एकटा ऑक्सीजनके सेहो बात अबै छै, ऑक्सीजनके आपूर्ति केना छै ओतऽ? अहाँ सबके अपन प्लांट छै या दोसर ठामसँ रिफिल कऽ के आनऽ पड़ै छै, केना छै? सिमरा में एगो प्लांट छै, है ना, वही हम सब समन्वय करने छी और वही जहिया हम सब ऑक्सीजन सिलेंडर कतऽ कतऽ कहलियै अपने, कोन ठाम में? सिमरा, सिमरा साइड। सिमरा में ओतऽ ओतऽ एकटा ऑक्सीजन प्लांट छै, उद्योग छै, ओतऽ से आनल जाइ छै। हाँ। मतलब अस्पताल के अपन ऑक्सीजन प्लांट नहि छै। हाँ, वो खरीद प्रक्रिया में छै। अहाँके अभी समस्या की भेलै कि हमसब फाइनलाइज सब कर देली, है ना। आब संभवतः 1 महीना भीतर I think. अच्छा, और एकटा बात डॉक्टर साहब, जेनाकि ऑक्सीजन पेशेंट सब छै जे सब इलाज अखन करा रहल छै, तऽ हुनका सबके ऑक्सीजन के आपूर्ति के सेहो बात भऽ सकै छै, कियाकि सब अस्पताल में समस्या देखल जा रहल छै। जिनका लग अपन ऑक्सीजन प्लांट छै ओकरा सबके ओतेक समस्या नहि छै। जेना सिरहा के बात करी तऽ सिरहा में अपन ऑक्सीजन प्लांट छै, तऽ कतेक दिक्कत अहाँ सबके भऽ रहल है ऑक्सीजन के जोड़ जाम करऽ के लेल, या सहज छै? ऑक्सीजन फिलिंग रिफिलिंग में अब जेना सीडीओ साहब लगायत जे टीम छै हमरा सबके, ओहिमे तऽ बहुत हमरा सबके ओते गारो तऽ नहि भऽ रहल छै। और 12 जिला से काठमांडू तक, बाहरो जिला तक ऑक्सीजन जा रहल छै। अभी के कंडीशन में हमसब स्टेबले छी, ऑक्सीजन अवेलेबिलिटी अच्छा छै। ऑक्सीजन प्लांटो के हमरा सबके समस्या भऽ रहल छै कि जेना इंडिया से आबऽ वाला बात छलै तऽ इंडियन सरकारो ऑक्सीजन रिलेटेड चीज सब कुछो हमरा लगे इंटरनल बात सब ओकरा की छै ओहिमे आब सप्लायर सब बनथिन, है ना। लेकिन सब चीज भऽ गेल छै। ऑक्सीजन प्लांटो हमरा लगे 15 दिन 1 महीना में जड़ानो भऽ गेल छै। त्यति जेल के लागि हमरा सबके अभी ऑक्सीजन सप्लाई में ओते समस्या नहीं छै जी। अखन 9 गोटे छै, 17टा बेड छै। अगर केओ अखन आब भर्ना होबऽ के लेल अबै छै तऽ अहाँ सब भर्ना करऽ ला तैयार छी? मतलब एहन नहि छै कि अहाँ भर्ना, आब ओकर क्राइटेरिया कोनो तोक नहि होबे ने, कोन अवस्था में अहाँ पेशेंट के भर्ना करबै कोविड-19 के? कोविड-19 के फर्स्ट क्राइटेरिया तऽ कोविड पॉजिटिव भेलै, है ना। दोसर क्राइटेरिया अहाँके जेना ऑक्सीजन सैचुरेशन होइ छै ओ 90 से नीचा भेलै, या fever for more than 5 days, cough more than 5 days, जे नेपाल सरकार पाटन अस्पताल, नेपाल मेडिकल कॉलेज लगायत सम्पूर्ण अस्पताल सब ओकरा हम सब कंपाइल करके एगो प्रोटोकॉल बनेने छी, ओहि प्रोटोकॉल अनुसार हम सब कोविड पॉजिटिव पेशेंट के एचडीयू में एडमिट करै छी। मतलब एकरा एना बुझल जाय कि 9 गोटे बाहेक ओहन संक्रमित सब ओतऽ नहि एलै, मोडरेट या सीवियर जे कहै छै तऽ ओहन संक्रमित सब ओतऽ नहि आयल छै ओहिसँ बेसी, ताहि दुआरे अहाँ सब 9 गोटे। हाँ, जेना सीवियर केस अस्पताल में अभी छी, अभी माइल्ड आ मोडरेट जे केस कहलथिन अहाँ, जे बाहर हम सब आइसोलेशन एगो बनेने छी कलैया मेन कलैया उप महानगरपालिका जे अभी स्थानीय तह सबके आइसोलेशन सेंटर बनाबे के जे निर्देशन आयल छलै ओ अनुसार 50 बेड के आइसोलेशन सेंटर गंगापुर एगो जगह है, वही शिक्षा तालीम केंद्र, वही आइसोलेशन सेंटर बनल छै एगो 50 बेड के। अच्छा, मतलब एकटा ई नहि छै कि होम आइसोलेशन सब गोटे से बात नहि छै, मोडरेट या माइल्ड वाला जे छै से ओतऽ राखल गेल छै 50 बेड के कहलियै अपने। उ की कॉन्सेप्ट से बनल गेल छै कि जकर घर में आप 5 आदमी के परिवार छथिन, उनका घर में एकेटा रूम छै, अगर एक आदमी के पॉजिटिव भऽ गेलै तऽ ओ घर में रह नहीं सकै छथिन, हुनका सबके मद्देनजर करके या और कुछ सिचुएशन जे घर में पॉसिबल नहीं छै या कनि मनि सिम्टम छै, हुनका सबके गंगापुर में राखल जाइ छै। अगर ओहि के डॉक्टर साहब देख के, स्वास्थ्यकर्मी देख के ओहो कनि होइ छै ने, आब ओहि लेवल के मैनेज नहीं भऽ सकल है तो वहाँ से सब एचडीयू में कलैया अस्पताल में रिफर कर दै छथिन, एम्बुलेंस अयथिन, सब सेवा जे सेवा दै के छै हमसब दऽ रहल छी। दऽ रहल छी। ओके, आब बीमार के ओकर परिवारजन के खाय पिए के बंदोबस्त के बात भऽ सकै छै तऽ अस्पताल अपने कऽ रहल छै केना छै? दवाई के बात हमसब केना दवाई के हमसब जे मुख्यमंत्री लगायत सामाजिक विकास मंत्रालय से जे हमरा सबके सहयोग मिलल छलै, ओहि सहयोग से हमसब सिलिंडर छोड़ि के अभी सिलिंडर जे हमरा सबके स्टॉक में छै ओहिके लागि हमसब एचडीयू के औषधि पूरे फ्री कर देने छी हुनका सबके, है ना। र वहाँ उनका सबके जे बसाइ के बात छै, ऑक्सीजन फ्री छै, ऑक्सीजन फ्री छै। दवाई केना छै? दवाई कीनऽ पड़ै छै हुनका सबके अपने? दवाइयो फ्री छै, अस्पताल दवाई उपलब्ध कराबै छै, अस्पताल उपलब्ध करा दै छै जी। खाय पिए के बंदोबस्त ओहो निःशुल्क छै, ओहो निःशुल्क छै, अस्पताल उपलब्ध करा रहल छै। ई बहुत नीक काज जी। आब ऑक्सीजन सिलिंडर के बात करी तऽ कयटा सिलिंडर छै अस्पताल के? अपन सिलिंडर कयटा छै अभी? अभी हमरा सबके अपन सिलिंडर 15 टा छै, है ना। आइ फिर प्रदेश सरकार से अभी एगो हम सबके गाड़ी जा रहल छै अभी जनकपुर, उ 25 सिलिंडर प्रदेश सरकार दऽ रहल छथिन, तऽ 25 से 15 40। आ जे उद्योग सबसे जे 12 जिला में उद्योग सबसे जे कलेक्शन भेल छै ओहि से सीडीओ कार्यालय से 50 गो सिलिंडर, लगभग हमरा सबके 90-60 सिलिंडर छै। ओना रोटेट करके हम सब खाली होइते मात्र 25% के बिल अपना पठा दै छी कंपनी में, आ ओना भी हम सब कर रहल छी। मतलब एना बुझल जाय कि बारा के कलैया में ऑक्सीजन के ओहन अभाव नहीं देखल जा रहल छै, अखन ओहन नहीं छै, ऑक्सीजन के अभाव नहीं एट the moment अभी कुछ अभाव नहीं छै। आब अन्त दिस चलि आयल छी डॉक्टर साहब। आब एकटा इहो कहल जाइ छै जे नारायणी अस्पताल के बात करी तऽ प्रायः जे बारा के संक्रमित सब रहल, बारा रौतहटसँ लऽ कऽ सरलाही धरिके जे बेमार सब रहल ओकरा सबके पहिल छनौट जे होइ छै तऽ ओ नारायणी अस्पताल भऽ जाइ छै। तऽ ओहू दुआरे बारा अस्पतालके जाहि अनुसारसँ तैयारी करऽके चाही, जेना अपने कहलियै 17 बेड छै, कनि आओर बेड बढ़ायल जैतै तऽ आओर नीक होइतै कि भेन्टिलेटरके व्यवस्था कयल जैतै कि ओहि सबपर बेसी ध्यान नहि पहुँचलै कि सब का हमरा सबके भार तऽ नारायणी अस्पताल उठाइए देने है तऽ हमसब कनि कम मेहनत करै छी या प्रदेशो सरकार कनि कम मेहनत केने होइ, तेहन अपने सबके लगे कि नहि लगे? जी नहि, एना बात छै कि हमहूँ पहिले बारी जे फर्स्ट टाइम हमर बहुते दिन तऽ नहि भेल छै, 6-7 महीना, हमहूँ सब सोचै छलियै कलैया अस्पताल मतलब नारायण अस्पताल के छाया में पड़ि गेल छै कि अहाँ कहलियै जेना मतलब डिपेंडेंट जे कहलियै, लेकिन जे हम नॉर्मल देखलियै अहाँके ओपीडी में 200 से 250 बिरामी, अहाँके सीएस डेली 2 गो 3 गो होइ छै, अहाँके जे पेशेंट फ्लो छै कैचमेंट छै, भले ही बीरगंज से नजीक छै लेकिन बहुत अच्छा कैचमेंट छै, मतलब पेशेंट फ्लो से लेके पेशेंट के सर्विस से लेके, है ना। आ जे वेंटिलेटर के बात सब छै या जो कोई डायलिसिस के बात सब छै, जे सामान सब प्रक्रिया सब छै, आब एकर टेंडर सब होइ छै, है ना। एहि कनि अस्थिरता के कारण हम जेना अस्पताल हमरा कहके मतलब ई है कि कलैया अस्पताल में अगर कोनो संक्रमित आबै छै तऽ हुनका सबके टॉप टू बॉटम जतेक इलाज होइ छै, मतलब सब पूरा इलाज जे भेटे, ई नहि कि दोसर ठाम जाय पड़े, तेहन अवस्था सृजना नहि हुए, तऽ कतहु ने कतहु चूक भेलै कि से कहि रहल छी। ओतेक तैयारी जे अनुसार करऽके चाही। आब नारायणी लगमे छिते छै, बीरगंज लगमे छिते छै, कलैयाके पेशेंट फेर ओतहि चले जाइ छै। नहीं नहीं, वो गलत छै। अभी अहाँके वास्तविकता अभी फील्ड में कथी छै कि आगे 12 के कते आदमी नारायण से फिरता आ रहल छै, कहले बीरगंज अस्पताल से फिरता आ रहल छै। ओ तऽ भरि गेल छै, अखन से अवस्था छै। भरि गेल छै, तऽ उहे बात छै, जेना भरि गेल छै तऽ ओ सब नहि रखथिन। या हमरा सब अभी कथी छै कि 12 कलैया अस्पताल में लगभग 7 से 8 बेड खाली छै, जाले तक ओ बेड सब खाली नहीं खाली रहते, सीरियस बिरामी के जेना बोलू ना ओ दिन तऽ नहीं आए, अगर आ गेली तऽ हमरा सबके बेड बढ़ावला हम सब रेडी छी, बेड हम सब प्लानिंग छी सब चीज, लेकिन अब जाले तक बिरामी नहीं अइथिन अभी अब ओ दिने नहीं आए हम सब सोच रहल छी, कैलाकि अहाँके कैलाकि ई हैबोक भऽ जेतै कि कथी कहै भय भय भऽ जेतै, लेकिन हमसब एना नहीं छी कि हमसब रेडी नहीं छी, हमसब सब चीज रेडी छियै। प्रदेश सरकारो सब सहयोग करि रहल छथिन, स्थानीय सरकार सी साहब लगायत सब चीज हमर सबके समन्वय डेली भऽ रहल छै। हमसब अभी एगो बिरामी में अहाँके 15 लीटर ऑक्सीजन चलि रहल छै, एना नहीं छै कि हमसब सीरियस बिरामी नहीं देख रहल छी। अब जे हमर सबके लेवल छै, नारायणी अस्पताल एगो संघीय अस्पताल छै, हमसब एगो प्रादेशिक अस्पताल छै। नारायणी अस्पताल में मेडिकल अफसर कते बहुत छथिन, हमरा सबमे 5 गो 6 गो मेडिकल अफसर, ओहिमे 4 गो पॉजिटिव भऽ गेल छथिन। ई बीच में अहाँके 10-15 दिन पहिले 4 गो मेडिकल अफसर पॉजिटिव, 2 गो मेडिकल अफसर से हम अस्पताल चला रहल छी। जे फील्ड के बात छै बहुत डिफरेंट छै। है ना। ओहिके लागि हमसब जे करि रहल छी अपना लेवल से जतेक करि रहल छी हमसब करि रहल छी। और हमसब 10 गो 15 गो 20 गो अगर बढ़ाव पड़े बेड ओ सब बढ़ावे ला तैयार छी। इमरजेंसी के काल्हि के दिन में हमरा सबके पूरे कोविड के रखा पड़े वो हमसब मतलब जे करऽ पड़े के लागि 12 के जे बिरामी छथिन, 12 के स्वास्थ्य सेवाग्राही छथिन, उनका लागि अभी कोई विकल्प नहीं छै। अभी कलैया अस्पताले छै, सब जगह पैक छै, काठमांडू से लेके हरेक जगह पैक छै, उ सब अहाँ सब पते छै, है ना। ओहिके लागि हमसब अभी कलैया के लागि जे करऽ पड़तै जते करऽ पड़तै हमर सबके जते स्किल छै हम ओहि सबसे हमसब करबे करबै। अंत में छी पिछाड़ी हरे प्रदेश दू सरकार हो या संघ सरकार हो या स्थानीय तह के बात करी तऽ अहाँ सब लग कतेक स्रोत साधन, कतेक एकटा जनशक्ति के विषय तऽ अपने कहबे केलियै कि जनशक्ति के चरम अभाव छै। यद्यपि 21 गोटे नया अस्थायी दरबन्दी ओहि जे राखल गेलै, ओहि जे भर्ना कयल गेलै, नहि ई बात तऽ छै। जनशक्ति के अभाव अपने कहबे केलियै, साधन स्रोत के अभाव या प्रदेश सरकार सब सहयोग केने होइ ओहन कोनो साधन स्रोत तऽ चाही। ओ जे बहुत रास अथी दवाइ सब चाही, आवश्यक भऽ सकै छै, आओर मेडिकल इक्विपमेंट सब चाही, तऽ ई सबके पर्याप्तता कते छै ओहि जे? अभी तक हम कहली प्रदेश सरकार से जे सहयोग है ना, जे समन्वय के जे रिजल्ट आयल छै वो बहुत अच्छा आयल छै हमरा सबके लागि। अभी तत्काल अभी ऑक्सीजन से लेके यहाँ के एच के सामान सब लेके औषधि जे खान पीन के बात छै हम सब सब अभी तक मैनेज कर रहल छी, भऽ रहल छै, है ना। अब काल्हि के दिन में अब केहन सिचुएशन हेतै, ओकरा केहन टैकल करल जैतै, ओकरा फेर समन्वय करके और मांगऽ पड़तै, की करऽ पड़तै ओ देखल। जी जी, बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। नमस्कार। दर्शक वृंद, ओ छलथि डॉक्टर गौरव महतो, बारा के कलैया अस्पताल के मेसू। आइ हुनका से बातचीत करै छलियै जे बारा के कलैया अस्पताल में संक्रमित सबके अवस्था केहन छै, व्यवस्थापकीय पक्ष ओतऽ केहन छै, केहन किसिम के व्यवस्थापन कयल गेल छै कि संक्रमित सबके सहज रूपे ओहि जगह इलाज प्राप्त हुए। जेना ओ कहि रहल छलथि, एकटा नीक पक्ष इहो देखल गेलै बारा के बात करी तऽ ओतऽ ऑक्सीजन के अभाव नहि देखल जा रहल छै। ऑक्सीजन जे आन ठाम में ऑक्सीजन के लेल समस्या भऽ रहल छै, लेकिन बारा के कलैया अस्पताल में ऑक्सीजन पर्याप्त रूप में छै आ ओतऽ अखन 9 गोटे इलाज कराबि रहल छै। ओतऽ जमा 17टा बेड छुटियाओल गेल छै कोरोना संक्रमित के इलाज करऽ के लेल, जाहिमे 9 गोटे अखन इलाज करा रहल छै। और दवाई के बात करी तऽ दवाई कलैया अस्पताल में फ्री छै, खाय पिए के सेहो सुविधा ओ जे देल गेल छै ओ निःशुल्क छै। यावत विषय में डॉक्टर महतो से बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।